पार्वती आब हम अहाँ बिना नहि रह सकबै की सपना के महल बनवेला से खाली नहीं होइ छनि जानी सुन कह जो सुनबै कथी सुन साथी जी सुन सुनबै हम कथी सुनबै चल ने पहिले मियाँ लग कथी सुनबै हम रुक ने दादी साथी चले दिया ये सुनै छै कही न बहिर छै दया के ओतऽ कैंपस में फीस मांगलकै मास्टर कहै छलै तुरन्ते हमरा। तुरन्ते फीसे मांगै छै महीना लगै छै तऽ नहि मांगै छै अहूँ जे बोलै छियै ने बाप रे बाप तते पैसा देलियै ये वृद्धावी तते पैसा कते पैसा लगै छै कैंपस में ये कैंपस में पैसा लगै छै तब ने मांगै छै महीना के जाय ला कोन टाइम लगै छै तुरन्ते महीना लागि जाइ छै हम पूछै छी एकटा बात कहू तऽ हम कखनो एहि घर परिवार में संच मंच छियै आब की करबै बच्चा पढ़ैया तऽ मांगबे करत घर खर्ची करैए पड़त नहि करिके हैत घरमे कने खर्चा होइ छै आ ताहिमे पढ़ाइ लिखाइमे तऽ आओर झन खर्चा होइ छै अखन हम तऽ कहै छियै छोड़ा दही पढ़े ना केना बात करै छियै अहाँ केना कऽ छोड़ा देबै पढ़ाइ पढ़ैमे अते तेज छै आ छोड़ा देबै ओकर जीवन बर्बाद करि देबै पढ़ैमे तेजगर छौ तऽ छै ने तेजगर कते तेजगर छौ नाम निकालै छै नहि देखै छियै अहाँ केना कहै छियै अधेसँ छोड़ा देबै पढ़ाइ जनम के हेतै तनम के पढ़ाबऽ पड़तै खाली पैसे के हरदम पैसे हरदम पैसे आब कथी करबै पढ़ाइ छियै तऽ दियैए पड़त नहि दऽ के आब ओकरा बियाह कए देबै बुझलियै ओकर घरवला अपन पढ़ेतै ए घरवला कतेक पढ़ाइ छै से देखै छियै हम अहाँ महतारि बाप छियै तऽ अपन फर्ज निभेबै ने आ तऽ बियाह कए देबै तऽ छुट्टी छूटि जेतै ने अपन पढ़ेतै या नहि पढ़ेतै नहि पहिले पढ़ऽ लिखऽ दियौ अखन बियाह नहि करबै पढ़ै छै ताबे पढ़ऽ दियौ तऽ जो ने पैसा दिए जो अहाँ छियै बाप तऽ अहाँ देबै ने यै दू ओकरा राय सलाह करिके दिअ पड़तै ने नहि दऽ के हैत से कहू तऽ मम्मी मम्मी गए कहलियै ने फीस देल गया दया हाँ कते फी मांगलक 15,000। 15,000? हाँ। अच्छा हेतै पापाके कहै छियै हमे सुनै छियै आइए की भेलै अथी आइयो ने घरमे घोसियाल रहै की छै। भेलै दाइ गे ला न फीस ला न फीस आइए हाँ ते काल्हि टाइम छै तऽ काल्हि टाइम छौ तऽ आइए कहै छी आइ नहि देबा और काल्हि टाइम छै तऽ आब सबको दए देने छै तऽ काल्हि 10 बजे तोरा कैंपस एबो हम जो ने दिया के की है मास्टर के पढ़ै में बढ़िया पढ़ै छी बढ़िया छै क्या दिन से कहै छियौ तोरा ओ दै छियै आइए ने सब दए देने छै आब काल्हि टाइम छै आब अरे काल्हि टाइम छै तऽ काल्हि खिना कैंपसे में जेबै हम पैसा लऽ कऽ आ बुझबो ने करबै हमर बेटी की सब पढ़ै छै जेबही ने काल्हि के हाँ हेतै काल्हि क्या बजे जेबही 10 बजे हेतै तऽ हम जाइ छियौ पढ़ै में बढ़िया पढ़ै छी हाँ कथी कथी पढ़ै छी बड़ी नीक पढ़ै छै हम बुझै छियै तू फीस लए कऽ आबिहे काल्हि के पढ़ै में बढ़िया से पढ़ै छी ने तू कहियो गेलहो हमर कैंपस एवरी पहले हम कैंपस में टॉप केने छी टॉप ककरा कहै छै के फर्स्ट केने छी बाप रे बाप ओ नहि बुझै छौ फर्स्ट कैंपस टॉप केलियो आ एहि बेर टॉप करबो तऽ हमरा स्कूटी कीन दै लए पड़तौ तू सब बेर टॉप करैत रह तोरा सब बेर हम ये स्कूटी गोटे बेर मोटरसाइकिल गोटे बेर जीप गोटे बेर कार टेंशन नहीं ले न खाली टॉप कर हेतै बाप रे ले मम्मी, हाँ, बाय बाय बाय। जाय हाथ किन बाय बाय जाओ नीक से जाओ दया टॉप करते तऽ कीन देबै ने टेंशन नहीं एकेटा बेटी छै हाँ हाँ किन सरे! देब। हवाइए जहाज किन देब एकरा हवाई जहाज तोहर बाप चले ने छौ हवाई जहाज हमर बाप तऽ नहि चले ने छै हवाई जहाज अहाँ वाली कीन देब। छोड़ी गे पार्वती गए गए पार्वती छोड़ से इतना पछुआले रहै छै सब दिना कहियो ने सवेरे निकलै छै कथी ले रिसाइ छी गे कते टाइम भेलै 10 बाजि गेलै ताबे हाँ एलियै तऽ अपने पापा से फीस और के बात करै छलियै आते दिना सर लगे रहै तऽ ओते दिना से नहि भेलो कहल पापा के कहै छै तऽ कहै छै आइ एबो काल्हि एबो नहि आबै छै ताहि दुआरे आइ कहलियै शायद ना बेरे छै शायद ना बेरे रहै छै टाइम देखियौ तऽ टाइम कते भेलै 10 बाजि गेलै कहैत रहै सवेरे निकल तऽ नहि निकल तऽ शायद ना सर चल तू बड़ बोलै छी की सर कथी कहैत रहै सर दिना आइ बेर भए गेलै तऽ की भेल तऽ इतना मरिते जाइत रहै छै, टांग नहि दुखाइ छै? आइ चल ने। टाइम तऽ कैंपसके भऽ गेल छै, छुट्टी होइके, लेकिन तैयो देखै छियै अखन तक कोइ नहि निकलै है गेट पर से। तैयो 10 मिनट बाकी है, देखै छी 10 मिनट वेट करै छी हम, तकर बाद सोचल जेतै। एक्सक्यूज मी पूजा, आइके हमरा घरमे बहुत अर्जेंट काम छै, जल्दी जाय लए पड़तौ की? देखी पार्वती, भात खाय लए छोड़ि दै छै लेकिन साथीके साथ नहि कहै छै छोड़ै लए। यार आइके काम छै पूजा, बात बुझ ने, हमरा जल्दी जाय लए पड़तौ, तू या की जाइ छै? बाय। सब दिना एकरा कामे रहै छै। शायद ई छौड़ी गलत ट्रैकमे चलि रहल छै। छोड़ि दे, ओकर लाइफ छै, ओ कुछो करतै। जाइ छियै हमहूँ घर। यार कते खन से हम अहाँके इंतजार करै छी, देखियौ तऽ कते लेट लौट केलियै। आब साथी सब रहै छै साथमे, आब कुछो ने कुछो बहाना बना कऽ आबै ने पड़ै छै ने, छोड़ते रहै छै आइए ने। तऽ अहाँ बाते नहि बुझैत रहै छी, टाइममे कमसँ कम आब हमर तऽ पूरे दिल केना ने केना करि दै छै कि अहाँके नहि देखै छी हम तऽ। अच्छा की ठीक छै, चलू। लिअ तऽ, बाय बाय। सुनू ने, काल्हि सवेरे निकलबी, काल्हि जाय पड़तै घुमै लए। घुमै लए? हँ। ठीक छै, काल्हि सवेरे कोशिश करबै, आब साथी सब रहै छै। लिअ, bye bye. Take care. See you, bye. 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 Bye, see you tomorrow, I love you. Hello Parvati. हँ, आबि रहल छी। कतऽ छियै? चलि एलहुँ। अहाँके 1-1.5 घंटासँ वेट करि रहल छी हम तऽ। रिलैक्स डार्लिंग, अहाँके पता नहि है, इंतजारके घड़ी बहुत लम्बा होइ छै। हँ, आबि रहल छी। वेट करि रहल छी। अते जे अहाँ इंतजार करेबै, हम तऽ मरिए जेबै। रिलैक्स डार्लिंग, रिलैक्स, आब तऽ चलि एलहुँ। बैसू ने पार्वती, आब हम अहाँ बिना नहि रह सकबै की तऽ से नहि हेतै। अपनो आरके बड़ी दूर चलू, ओहि जे जाके अपनो आरके प्यारके सपनाके महल बनेबै। सपनाके महल बनबेलासँ खाली नहि होइ छै अनिल, एहिमे पैसा बहुत जरूरी चीज हइ छी। आओर अखनी तऽ अहूँ विद्यार्थी छी आओर हमहूँ विद्यार्थी छी। पैसा नहि अहाँ लिए, नहि हमरा लिए। अहूँ बैचलर करै छियै आओर हमहूँ कैम्पस करै छी। एबरी तऽ हम कैम्पसमे टॉप केलियै, फेर कैम्पसमे टॉप करबै। अहूँ किछु करू, हमहूँ किछु करबै, तब बियाह करबै। पहिले अहूँ अपन पैरपर खड़ा होउ, हमहूँ अपन पैरपर खड़ा होइ छियै, आ तब अहूँ अपन माय बापके सपना पूरा करू आओर हमहूँ अपन मम्मी पापाके सपना पूरा करबै आओर तब बियाह करबै पूरे धूमधामसँ। तब अहूँके घरके लोग मानत आओर हमरो घरके लोग मानत। पूरे धूमधामसँ बैंड बाजा बजायब। अहाँ तऽ हमर आँखि खोलि देलियै पार्वती, जे वास्तविकमे जे एकटा गर्लफ्रेंडके नातासँ होइ छै। अहाँ हमरा आइ एहन चीज कहलियै, वास्तविकमे हमरा अहाँके पैरपर खड़ा होनाइ अत्यन्त जरूरी छै, तब बाप मायके सपनो पूरा हेतै आओर अपना आओरके प्यारो सफल हेतै। देखी तऽ केहन नीक छलै आलस मौसरिया से एकर मुड़िए टा खिया लेने छै बकरी बाली सब। देखी तऽ पहिले ई बकरी बाली सबके भेल छै कथी, आरी कतऽ आबि के ठोकि दै छै। हैं, केहन नीक छै आ से सबटा चरा लेलकै यऽ, एको रत्ती विचार नहि करै छै, सबटा चरा लेलकै। आब की कहू, बोझो नहि उठै छै। हँ, भैंस वाला हौ, केना के तऽ ठोकि देने छै हौ, देखऽ तऽ ओहिठिना मौसरी छै या लस केना के ठोकि देने छै। हे भगवान, चारू कतऽ तऽ चारू खेत दिसन छै, कतऽ कतऽ ताकबै? हैं, चारू कतऽ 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 ताकबै? एना के माथा पर बोझ छै, ओना भैंस ठोकि देने छै, ओना बकरी छलै, आब कते हाँकबै गौ बाबू गौ? हे भगवान गै, इएह छियै पढ़नाइ लिखनाइ? नहि ओइ के छी? हँ, के जानी, सुन, कहि जो। सुन, कथी सुन? साथ साथी छी, सुन। सुनबै हम? कथी सुनबै? चल ना पहिले माय लग। कथी सुनबै हम? रुक ने दादी, साथी चले दिया। हम नहीं सुनै छी, चल। रुकी ने मम्मी। चल। नहीं। जल्दी। नहीं नहीं, हम नहीं सुनै छी तोरा अखनी। चल ना पहिले। दादी, सुन ना। हम कहै बाप से, बाप से, बाप से हम भेंट देखा देबै, रंग ललबा के भेंट हम देखा देबै। चल ना ओतऽ, चल ना। सुन ना, कहै छी तोरा। कही कहबी? तू साथी छै हमर, कैंपस के संग संग साथी पढ़ै छै? छै। साथी छी? चल ओतऽ, बड़ साथी वाली बनै छी। चल ओतऽ हमरा। तू की की सोचै छी? सुन।